भन्न थाले। राप्रपाको सरकार अब बनाउँछ जनताले, राप्रपाको सरकार अब बनाउँछ जनताले। ए भोट हालौँ हालौँमा सबले भन्न थाले, राप्रपाको सरकार अब बनाउँछ जनताले। हजुर राप्रपाको सरकार अब बनाउँछ जनताले। सप्तरी जिला निर्वाचन क्षेत्र नंबर 4 के प्रतिनिधि सभासद पद के उम्मीदवार समाज सेवी संघर्षशील जनता के सेवा में तैयार रह वाला मकुन चौधरी एहि बेर के चुनावी मैदान में आगू आयल। आब नहीं तो कहिया सांस नहीं रहते तहिया एक एक जनता जागऽ पड़त। घुसखोरी भ्रष्टाचारी नेता के गाम ठाम से भगावा पड़त। सबके देखलिए बार बार एहि बेर राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी के सरकार। संपूर्ण जनसमुदाय से आग्रह जे राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी के चुनाव चिन्ह हर छाप में मोहर लगा के भारी से भारी मत से विजय बनाबू। ताहि दुआरे एहि बेर के चुनाव में संपूर्ण जनसमुदाय काका काकी दादा दादी भैया भौजी से विनम्र आग्रह जे हर छाप में मोहर लगाकर संघर्षशील ऊर्जावान नेता मकुन चौधरी के भारी से भारी मत से विजय बनाबी। नेपाली यो राष्ट्रलाई जोगाई राख्न जागौँ नेपाली, वीरताले आर्जेको मातृभूमि नेपाल, राष्ट्रवादी पार्टी हाम्रो राप्रपा, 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 राप्रपा। सप्तरी जिला निर्वाचन क्षेत्र नंबर 4 के प्रतिनिधि सभासद पद के उम्मीदवार समाज सेवी संघर्षशील जनता के सेवा में तैयार रह वाला मकुन चौधरी एहि बेर के चुनावी मैदान में आगू आयल। आब नहीं तो कहिया सांस नहीं रहते तहिया एक एक जनता जागऽ पड़त। घुसखोरी भ्रष्टाचारी नेता के गाम ठाम से भगावा पड़त। सबके देखलिए बार बार एहि बेर राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी के सरकार। संपूर्ण जनसमुदाय से आग्रह जे राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी के चुनाव चिन्ह हर छाप में मोहर लगा के भारी से भारी मत से विजय बनाबू। ताहि दुआरे एहि बेर के चुनाव में संपूर्ण जनसमुदाय काका काकी दादा दादी भैया भौजी से विनम्र आग्रह जे हर छाप में मोहर लगाकर संघर्षशील ऊर्जावान नेता मकुन चौधरी के भारी से भारी मत से विजय बनाबी। भूमि नेपाल, राष्ट्रवादी पार्टी हाम्रो राप्रपा, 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 राप्रपा। सप्तरी जिला निर्वाचन क्षेत्र नंबर 4 के प्रतिनिधि सभासद पद के उम्मीदवार समाज सेवी संघर्षशील जनता के सेवा में तैयार रह वाला मकुन चौधरी एहि बेर के चुनावी मैदान में आगू आयल। आब नहीं तो कहिया सांस नहीं रहते तहिया एक एक जनता जागऽ पड़त। घुसखोरी भ्रष्टाचारी नेता के गाम ठाम से भगावा पड़त। सबके देखलिए बार बार एहि बेर राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी के सरकार। संपूर्ण जनसमुदाय से आग्रह जे राष्ट्र प्रजातंत्र पार्टी के चुनाव चिन्ह हर छाप में मोहर लगा कऽ भारी से भारी मत से विजय बनाबू। ताहि दुआरे एहि बेर के चुनाव में संपूर्ण जनसमुदाय, काका काकी, दादा दादी, भैया भौजी से विनम्र आग्रह जे हर छाप में मोहर लगा कऽ संघर्षशील ऊर्जावान नेता मकुन चौधरी के भारी से भारी मत से विजय बनाबी।